देव अंकल, क्या हो गया? हमारे बेटा का क्या हो गया? या अल्लाह। 180 और नोट करिए सर। अल्लाह अल्लाह, हमर भाई के की भऽ गेलै? बहुत तबियत खराब है, एकर अब्बा कतऽ गेलै? बजा के लाबो डॉक्टर के, बहुत तबियत खराब है। कथी भेलो बहुत दीदी के? तबियत खराब है एकरा अब्बा के, बजा के लइयो। बजा। बड़ तबियत खराब है, पानी उनी चढ़ते, पानी उनी अथी हेतै। जायो बजा के लऽ के आवेला अब्बा के। हाँ, बजा के जल्दी जल्दी लाबी। नमाज तो हो ही गया है। हाँ, हो तो गया है। अब चल के देखते हैं अगला आगे का सब करना है। हाँ, ये भी बात तो सही है, चलिए देखते हैं। अरे वाह, बहुत गर्मी है। बहुत गर्मी है। हमरे भाई के का भे गेलै या अल्लाह, जा रहलै जल्दी बोलबे ला, या अल्लाह हमरे भाई के का भे गेलै। इस्लाम भाई। हाँ बोलिए ना। मेरा बायां आंख फड़क रहा है आज। तो चलिए फिर घरे पे देखते हैं। लगता है अल्लाह। कुछ गड़बड़ हो गया है। ओ अब्बा। क्या हुआ? इजराइल का तबीयत बहुत ज्यादा सीरियस है, चलिए घर पे। इजराइल का तबीयत हाँ, खराब हो हाँ, गया? बहुत क्या क्या हो ज्यादा। गया? बुखार उखार लग गया। चलिए, बहुत चलिए, बहुत चलिए, सीरियस में है। चलो चलो, जाके देखता है। अल्लाह अल्लाह, क्या हो गया हमरे बेटा का? अल्लाह अल्लाह। अब्बू अब्बू मर जबा अब्बू, अब्बू अब्बू मर जबा अब्बू, अब्बू अब्बू मर जबा अब्बू। या अल्लाह, हमरे बेटा का क्या हो गया? क्या हो गया हमरे बेटा का? हाँ। अब्बू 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 अब्बू। या अल्लाह, क्या हो गया? क्या हो गया इसका हो? या अल्लाह। बहुत तबीयत खराब लग रहा है। या अल्लाह। अब्बू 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 अब्बू। सुल्तान भाई। हाँ भाई। कुछ जुगाड़ लगाना होगा इसका। अब्बू अब्बू। रुको, अल्लाह से दुआ करते हैं पहले। अब्बू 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 अब्बू। या अल्लाह, ठीक या हो जाए। अल्लाह। अब्बू अब्बू। या अल्लाह। अब्बू अब्बू। या अल्लाह। अब्बू अब्बू। या अल्लाह। अब्बू अब्बू। बबलू। हाँ भैया। खेती बाड़ी तू केलही? कहाँ के लिए भैया? नहि केलियै रो मोहन? अपनो तऽ सएह हाल छौ, कनि देखी ने जौन हरबा सब करू। चलो देखे छी, चलो देखियो मुसलमान टोला में हेतै, कहबै क्या आदमी छै। बहुते भीड़ लागल छै, कथी के भीड़ लागल छै हौ? या अल्लाह, या अल्लाह, क्या हो गया हमरे बेटा की का? भऽ गेलै हौ, की भऽ गेलै? अरे भाई, बहुत ज्यादा तबीयत खराब हो गया मेरे बेटे का। तबियत खराब होइ छै तऽ लोग बच्चा के उठा के हेबो हेबो, उठा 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 उठा। या अल्लाह, हमरे बेटा का क्या हो गया? या अल्लाह, या अल्लाह, हे परवरदिगार, कतऽ लऽ जेबै? हमरे बेटा के रक्षा करिह या अल्लाह। हे परवरदिगार, या अल्लाह। डॉक्टर साहब कहाँ है? या अल्लाह, हे परवरदिगार, या अल्लाह, हमरे ए बेटा डॉक्टर साहब, अभियो ने देखियो ने हे कनि पेशेंट के। परवरदिगार। डॉक्टर साहब तो नहीं, देखिए हमारा बेटा को क्या हो गया। अल्लाह हो अल्लाह, का हो गेलो अल्लाह? हटी हटी हटी। या अल्लाह, हे परवरदिगार, हमरे बेटा के रक्षा करिह या अल्लाह, या अल्लाह। अरे सुल्तान भैया, धैर्य रखिए, ठीक हो जाएगा, धैर्य रखिए। का है, कैसे धीरज रखे बाबू? ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा। या अल्लाह। डॉक्टर साहब, थोड़ा बढ़िया से देखिए। ए सुल्तान भाई, अरे भगवान पे भरोसा धर, तू अपने अल्लाह पे भरोसा धर, सब ठीक हो जाए। पानी का कमी है, ब्लड का कमी है, पानी चढ़ाना होगा। ब्लड का कमी है? जी जी, और पानी का मोहन। हाँ, एक मिनट, ब्लड चढ़ाना दे होगा। ब्लड दे दे तू। एकटा काज करू, एकर एकर do not करू ब्लड के। या अल्लाह। आदमी सब कहो है जे कोई हिंदू मुसलमान एक नहीं हो सकता है। अरे हिंदू और मुसलमान में क्या रखा है भैया? लेकिन देखिए, आज कोई हिंदू मेरे बेटे के लिए ब्लड देने के लिए तैयार तैयार हो गया। या और अल्लाह। आदमी जाके बैठ जाओ, ऑक्सीजन मास्क लगता होता। या अल्लाह, हे परवरदिगार, हमरे बेटा के रक्षा करिया हे अल्लाह, या अल्लाह, या अल्लाह। सुल्तान भाई, अरे घबराय किया छ? भगवान सबटा सही करते। क्या करेंगे भाई? अरे कुछो नहीं हेतै भाई, तू कथी चिंता में पड़ल छ? कुछ नहीं हेतै, कुछ नहीं हेतै, तू ओते चिंता नहीं कर, किछु नहीं हेतै। डॉक्टर साहब देखिए रहल छथिन, नहीं तऽ आगू लऽ कऽ कतहु जेबै। किछु नहीं हेतै, तू कनि मोन के स्थिर कर, खाली मोन के स्थिर कर ना। ए सुल्तान भाई, मोन के स्थिर कर। की डॉक्टर साहब यौ, की पोजीशन छै? पोजीशन खराब, डेंजर है पोजीशन। की रेफर उफर करबै की? ब्लड चढ़ाना या होगा। अल्लाह, या अल्लाह। अस्थिर सर, ए सुल्तान भाई, अस्थिर से रहो, अस्थिर से रहो। 180 और लोड करिए सर। हे अल्लाह, या परवरदिगार। शांत शांत रहो, शांत रहो, कुछ नहीं हेतै, सब बस चीज इन्हीं ठीक का भऽ उम्मीद जेतै। है, आप लोग अल्लाह से दुआ कीजिए, भगवान से प्रार्थना कीजिए। डॉक्टर साहब, अहाँके की पेशेंट के हालत की बुझा रहल अछि? पेशेंट के हालत ठीक बुझा रहा है। अहाँ सब अल्लाह से दुआ करू, भगवान से प्रार्थना करू, ठीक हो जेतै। डॉक्टर साहब थोड़ा अच्छा से देखिए। हाँ, देख रहे हैं सब। या अल्लाह, हे परवरदिगार, हमरा बेटा के रक्षा करे। या अल्लाह, हे परवरदिगार, हमके उठाला, लेकिन हमरे औरदा हमरा बेटा के दे दा। हे अल्लाह, हे परवरदिगार, या अल्लाह, हमरे बेटा के रक्षा करिया। या अल्लाह। देख तेरे संसार की हालत कैसा है भगवान, एक तरफ में लाश भरा है, दूसरे में हे भगवान, हमर दोस्त के बेटा का जान बचा लिया भगवान, हमरा दोस्त के बेटा के जान बचा लिया प्रभु। सब दिन आके सेवा करब है प्रभु, सब दिन आके सेवा करब, एकर जान पकड़ दियो है प्रभु, एकर जान पकड़ दियो। में पफरल से भगवान, पूरा घर एकर मातम में पफरल। जान बख्शो है प्रभु, जान बख्शो। दे भैया। हाँ बुआ। बड़ा ठीक भऽ गेलै, आब सुधार भेलै कनि। जान बचलै? हाँ हाँ हाँ। या हे प्रभु, हे प्रभु, हे प्रभु, सबटा जब तक आके प्रार्थना करो, सबटा प्रार्थना, सबटा प्रार्थना अपना हे प्रभु। कुरोटी कुरोटी प्रणाम आ गए प्रभु, कुरोटी कुरोटी प्रणाम बउआ। चल चल चल। डॉक्टर साहब। जी सर। अब कैसा है मेरा बेटा? ठीक है, ठीक है। ठीक है। या अल्लाह, हे परवरदिगार, तूने मेरा लाज रख लिया। ठीक है पेशेंट। की हाल छै? अरे दे भाई, बच गेलै बुआ। अल्लाह का लाख लाख शुक्र है, मेरा बेटा ठीक हो गया। एते इबादत के लिए भगवान लग ठीक नहीं हेतै भाई, हेतै जरूर, ठीक भऽ गेलै। सबसे ज्यादा आपका दुआ है। सबटा ऊपर वाला के दया छै, दुआ छै, बुझलक? ठीक हो गया मेरा। भऽ गेलै। की बुझाइ छै? ठीक बुझाइ छै तबियत? ठीक है, घबराइए मत, आप जो है सो ठीक है, दवा उवा दे दिए हैं। अब जो है सो कुछ नहीं होगा पेशेंट को, घर ले जाइए आराम से, आज को 10 दिन थोड़ा रेस्ट कर दीजिएगा। अहूँ सब बड़ मेहनत के लिए यौ, बड़ एते मेहनत के लिए है। सब भगवान का है। लेकिन अहाँ अहीं सबके ई सबटा जते अहाँ पर मेहनत के लिए ओकरे फल ने छै। सब गॉड गिफ्ट है, ये सब चलता है। देखिए बच्चे के ले ले, ले, ले जाइए, देखिए कैसा क्या है। कंपाउंडर साहब, अहाँके लाख लाख शुक्रिया। इस्लाम भाई। हाँ सुल्तान भाई। हमरे कहे का मतलब है का बताइए ना। बेचारा देव भाई का इतना उपकार मेरे ऊपर रहा है। हाँ, ये तो देखे हैं हम भी। बेचारा अपने बेटे का देह का खून निकालवा के हमरे बेटा का जिंदा कर दिया है। उसको हम ईद पर बुलाए थे अपने घर। तो बेचारा पूरे परिवार आया था हमारे घर। अच्छा अच्छा, हिंदू हो के? हिंदू होके। मेरा भी फर्ज बनता है, ये रक्षाबंधन का जो त्योहार है, पूरे हिंदू भाई में हाहाकार हो रहा है रक्षाबंधन के लिए। हाँ, ये तो है, देख रहे हैं। और देव भाई के पास बेटी नहीं है, तो काहे नहीं हम अपना सकीना को ले जाकर उसके बेटा को राखी बंधवा दे? बिल्कुल उचित बनता है साहब। चला जाए। एकदम। सकीना। जी अब्बू। सकीना। जी अब्बू। बेटा, तुम तैयार हो जाओ और देव भाई के घर चलना है, ठीक है? थाली में राखी सब देखो, कहीं से खरीद लो और देव भाई के घर चलना है। जो बाबू ब्लड नहीं दिया था अपने बउआ को, जी। उसको राखी बांधना है। तैयार हो जाओ तुम। तो कलाम ठीक ठाक है ना अभी? हाँ, सब ठीक है। ठीक है। अल्लाह का लाख लाख शुक्र है हाँ, वो तो अल्लाह ही है। कि देव भाई जैसा दोस्त मिला हमको। बेचारा जो दोस्ती का फर्ज होता है, बहुत अच्छी तरह से निभाया मेरे साथ। चलिए। ये देव भाई का एहसान हम अपने जिंदगी में कभी नहीं भुला पाएंगे। उनका भी अल्लाह सलामत रखे। क्या तो एंड किया जाए, आगे बढ़ते जाए। अब्बू जान, सिंदूर ले लिए, रक्षा ले लिए और फूल ले लिया, मिठाई ले लिया, और क्या लेना? हाँ, हो गया बेटा। अब तो हमको इससे ज्यादा कुछ पता भी नहीं है ना इस चीज के बारे में। चलो, वहां जो देखा जाएगा, कम पड़ेगा तो ले लेंगे मार्केट से। हाँ, नहीं तो देव भाई से पूछ लेंगे, क्या दिक्कत? हाँ, नहीं तो देव भाई से पूछ लेंगे क्या सब लगता है। तब असलाम भाई, चला जाए। चलिए। देखते हैं, अब वो लोग भी घर पे होगा तभी तो। चलो इस्लाम भाई, आ गए। देव भाई का घर यही है। यही घर है? हाँ, यही घर है। देव भैया, देव भैया। हाँ बौआ। की एना किया भैया, बड़ा उदास छ, की बात? बौआ, भगवान के मर्जी छै। आइ तक तऽ केकरो खराब नहि केलियै। आ पता नहि 10 दिन से हमरा, 10 दिन से बौआ बड़ तबियत खराब लागि रहल अछि। तबियत तो वाकई में खराब बुझाइ। कनि सुल्तान छै ने, जकरा कनि समाद दहक ने जे औते कम से कम। आइ 3-4 दिन ओकरा देखला भऽ गेल। ओकरा ओकरा नहि देखै छियै तऽ हमर कलेजा फाटऽ लगैया। ठीक छै देव भैया, हम बजा दै छियै। सुल्तान जी के बजा आनै छी। लेकिन तोरा होय की है? डॉक्टर से देखौलह? ओ सुल्तान होते तऽ सबटा ठीक भऽ जेतै। ओकरा बिना हमर कलेजा फटैया। 3-4 दिन पता नहि ओकरा की भेलै, की नहि भेलै। एकर मोनमे तकलीफ भऽ गेलै कि की एको बेर हमरा सब भेंट करले नहि अबै छै ओ। ठीक है, हम अखनते जाइ छी। बजा आ दै छी। सुल्तान के हम बजा दै छी। हँ, जब देखब, अरे बीमार छै, डॉक्टर होतै, ठीक हेतै, दवाइ खेबै। लेकिन सुल्तान के 2-3 दिन से नहि देखलियै। पता नहि हमर दिल घबरा रहल अइ जे की ओकरा हमरा साथे तकलीफ भेलै। ठीक छै भैया, अहाँ टेंशन नहि करू, चिंता नहि करू। हम जाइ छी, सुल्तान के बजा दै छी। अहाँ कनि देखबै कोन डॉक्टर से कहू हमरा पहिले की कर। तू हम किछु नहि सुनबह हमर। देव भैया, हम की एना किया मन उदास है? बौआ, मोन की उदास रहतै? बोलक तबियत छै, देखा, कखनो खराब होइ छै, कखनो ठीके रहै छै। लेकिन हौ, सुल्तान के की भऽ गेलै हौ? आइ 2 दिन 3 कहलियै जे सुल्तान आइ 2-3 दिन से नहि अबै छै हौ। एतेक भऽ सकैए कोनो काममे हेतै, नहि टाइम मिलल हेतै। ई भऽ नहि सकैया, ओ हमरा बिना एक पल नहि रहि सकैया। आ देखक, रक्षाबंधन के दिन छै, आ एक एको बेर नहि एला ओ। पता नहि ओकरा मोनमे आब की भऽ गेलै, की नहि भऽ गेलै, कि समझमे नहि आबैया। अरे, कनि सुल्तान के बजा देता। कोनो बात नहि हेतै भैया, ओकरो बेटा बीमार छलै, भऽ सकैए ओहीमे हेतै लागल अखन, तेँ लऽ कऽ नहि आयल हेतै, लेकिन एतै। लेकिन करबह की, हमर दिल के टुकड़ा छै हमर भाय। एक पल ओकरा बिना हमरा रहनाइ दुश्वार अछि। 2-3 दिन भऽ गेलै, पता नहि ओकरा घर पर की बीत रहल छै, की नहि बीत रहल छै, कोन टेंशन मे छै हमर भाय, जे कनि जा ने करती, जा ने। ठीक छै, अहाँके आज्ञा हेतै, हम आइ जरूर जेबै, ओकरा बजौने एबै। आइ जेबै ने, तू अखने जा। हम अखने जाइ छी। कनि जा। लेकिन देख। तोरा होइ की कतौ देखल कि नहि डॉक्टर? बड़ा की करै छ, बड़ा परेशान लगै छ। दे भाई, क्या हाल चाल है? सब खैरियत है? क्या हो गया? सकीना, आओ बैठो। दे भाई। इतना दवा किसका है? आइ 2-3 दिन भऽ गेलै तोरा से भेंट केला। कतऽ छलगा तू? अरे, क्या करे भाई, बच्चा बीमार हो गया, उसका भी दवा अभी तक चल ही रहा है और घर परिवार में बहुते ना टेंशन रहता है। अब बौआ सब केना, की हाल चाल छ? सब ठीक ठाक है, अल्लाह की कृपा है। सकीनो बेटी आयल छै? हाँ, रक्षाबंधन है ना। हमरा तऽ 2-3 दिन से बड बीमार छै। ततेक दवाइ डॉक्टर दऽ देलकै आ पता नहि बीमारी के नाम बताबिते नहि छै। आ बहुत तबियत, खांसी बहुत ज्यादा होइया, सीना दर्द कऽ रहल अछि। या अल्लाह। बहुत परेशान छियै हम। आ तू 2-3 दिन से नहि एला है, एते मोन घबराइया जे पता नहि सुल्तान के हमरा से कोनो कष्ट भेलैया कि की भेलैया। दे भाई, हमको आपसे कष्ट क्या होगा? अल्लाह चाहेगा तो सब ठीक रहेगा, आप भी ठीक हो जाएगा, आप टेंशन मत लीजिए। इएह ई खांसी बहुत परेशान कऽ रहल अछि। 2-3 दिन से परेशान परेशान छी सुल्तान भाई। सुल्तान भाई, ऐसा कीजिए, कोई अच्छा डॉक्टर से दिखा दीजिए फिर इनको। अच्छा, आज रक्षाबंधन है। हाँ। सब कर लेते हैं, उसके बाद कल दिखवा देंगे। अच्छा रहेगा। रामू। हाँ। हमरा बेटा तऽ सकीना दीदी एला, बोला आ सुल्तान चचा आयल छ। देख, आइ की भाग छै हमर, आब की भाग छै तोहर। भगवान तऽ बेटी हमरा नहि देलखिन, लेकिन देख, रक्षाबंधन के दिन छै, सकीना सबटा सब चीज लऽ कऽ तोरा लए आयल छ। देख, आगू जा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। राखी नहि छलैया। या अल्लाह, मेरे सक्कू का एक भाई दे दिया। या अल्लाह, या मौला, या परवरदिगार, मेरे बेटी को एक भाई मिल गया। इससे बड़ी खुशी का बात और क्या हो सकता है? हे भगवान। या अल्लाह, इसी तरह हम दोनों का दोस्ती सलामत रखे। हाँ। दे भाई, सब ठीक हो जाएगा, अल्लाह आपकी हिफाजत करेगा देव भाई। देव भाई, आप घबराइए नहीं, सब ठीक हो जाएगा। बौआ, सकीना बेटी के खाना खिया दे, जा जा, खाना खिया दे। बोलिए सुल्तान भाई, अब क्या किया जाए? हाँ इस्लाम भाई, देव भाई का तबीयत तो हमको बहुत गड़बड़ लगता है। सुल्तान भाई, इसका तबीयत वाकई में बहुत सीरियस है, क्रिटिकल पोजीशन में है। हमरा विचार है जे एकरा कतौ नीक डॉक्टर बबलू, बबलू। हाँ हाँ, मेरा भी इरादा यही है कि देव भाई को किसी अच्छा डॉक्टर से दिखाना चाहिए। कल लेके चलिए। हमरा विचार जे एम्हर की लऽ चलब, पटने लऽ चलब आई में। अच्छा ठीक है, तो आज हम जाते हैं, कल फिर, या कल नहीं तो परसों फिर हम आते हैं, फिर देखेंगे। परसों वाला समय परसों मत कीजिए, कल ले आइए ना। कल चलना पड़ेगा। अच्छा ठीक है, हम कल ले आते हैं। इनका हालत जो है ना ज्यादा सीरियस है, हमको कुछ हो सकता है ऐसा न हो, लेकिन हमको कुछ अलग डर हो रहा है उनका हालत। अच्छा हाँ हाँ, हालत तो हम भी देखते हैं कि बहुत गड़बड़ लगता है हमको भी। दे भाई, दे भाई। हाँ भाई। तो ठीक है, आज हम जा रहे हैं, कल फिर आते हैं, फिर ले चलेंगे आपको डॉक्टर के पास। लेकिन तू जाइ छ तऽ ओहि कहल छ 3 दिन से 3 दिन के बाद तू एल है। नहीं नहीं, कल हम जरूर आएंगे। तो काल्हि एबो कि तू पक्का? जरूर आएंगे हम। हम ठीक छी, ओ लग हमरा किछो दिक्कत नहीं छै, हम ठीक छी, बहुत बढ़िया छी, लेकिन तू आयल जायल कर, तोरा बिना हमरा कलेजा फाटऽ लगैया। ठीक है भाई, सब ठीक हो जाएगा भाई, आप लोग थोड़ा दे भाई का ख्याल रखिएगा। बिल्कुल ख्याल। कल हम आ रहे हैं। सकीना बेटा चलो, लेट हो रहा है। ठीक है भाई, आप लोग थोड़ा देव भाई का ख्याल रखिएगा, कल हम आ रहे हैं, फिर लेके जाएंगे। चलो सकीना बेटा, आप चिंता मत कीजिए, ठीक है, आराम से रेस्ट कीजिए आप, ठीक है? हम लोग चलते हैं। ठीक ठीक। सकीना चलो। ठीक है सकीना बेटी, जा जा बाबू जा। हो बबलू सर हम लेटा दो। देव भाई के यहाँ भी जाना है, बेचारा का तबीयत बहुत ज्यादा खराब हो गया है। पहले तलवार पिजा लेते हैं, उसके बाद देखेंगे। जाते हैं देव भाई को अंगना में, देखते हैं क्या हुआ है देव भाई को, हाल संचार बढ़िया है कि नहीं है। देव भाई, ओ देव भाई, देव भैया, बबलू भाई, ये क्या हो गया? ये सुल्तान को लगाते, सुल्तान को। या अल्लाह, या अल्लाह, ये क्या हो गया? देव भाई को, सुल्तान भाई को बोलना पड़ेगा। या अल्लाह, या अल्लाह, या अल्लाह, सुल्तान भाई ये इस्लाम क्या भाई, हो क्या गया? हो गया? देव भाई तो बहुत सीरियस में है। क्या हो गया देव भाई को? चलिए ना, बहुत मुंह से ब्लड आ रहा है। हाँ? बहुत ब्लड आ रहा है, चलिए। हो गया देव भाई को? या अल्लाह, या अल्लाह, क्या हो गया देव भाई को? देव या अल्लाह, या अल्लाह, देव भाई, देव भाई, ओ दे भाई, ओ दे भाई, ओ दे भाई, देव भाई, ओ दे भाई, ओ ओ दे भाई, सुल्तान भाई सुल्तान भाई बहुत सीरियस हालत है। देव भाई बहुत सीरियस बात हो गया इसका। सीरियस है, बहुत सीरियस सुल्तान भाई। ओ दे भैया। देव भाई, ओ देव भाई, सुल्तान भाई कुछ कीजिए। हाँ हाँ, कुछ तो करना पड़ेगा। या अल्लाह रहम कर, या अल्लाह। क्या सुल्तान, हाँ क्या हुआ? क्या हो गया देव भाई? सुल्तान हमर भाई। हाँ बोलो भाई, क्या हो गया देव भाई? बोलो देव भाई। देव भाई, या अल्लाह, या परवरदिगार, या अल्लाह, क्या हो गया देव भाई? सुल्तान और भाई, बोलो भाई। क्या क्या हो गया देव? दे भाई, दे भाई, स्थिर हो भाई। भाई की होइया भाई? भाई की होइया? यो दे भैया, दे भाई, ओ दे भैया, ओ दे भाई। सुल्तान, सुल्तान। हाँ भाई। हाँ बोलो भाई। बुआ सबका ख्याल तू रखिए। ठीक है भाई। सुल्तान दे भाई, कुछ नहीं होगा आपको। दे भाई, दे भाई। या अल्लाह, परवरदिगार। सुल्तान भाई, दे भाई तो खत्म हो गया। या अल्लाह। दे भैया, ओ दे भैया, ओ दे भाई, दे भाई नहीं रहा, दे भाई नहीं, दे भाई नहीं रहा। या अल्लाह, उठो ना। या अल्लाह, ये क्या हो गया अल्लाह? ये क्या कर दिया तूने अल्लाह? भाई एक दोस्त था, उसे भी तू छीन लिया, अब मैं जी के करूंगा क्या? या अल्लाह, या अल्लाह। दे भाई, एक दोस्त दिया था, वो भी छीन लिया अल्लाह। बहुत बड़ा ना इंसाफी क्या मेरे साथ। अब मेरा दोस्त ही नहीं रहा तो मैं जी के क्या करूंगा? या अल्लाह! सुल्तान भाई, सुल्तान भाई। देव अंकल, ये क्या हो गया? क्या हो गया देव अंकल? क्या हो गया आपको? दे भाई, ओ दे भाई, देखो सकीना आया। दे भाई, ओ दे भाई, दे भाई। देव अंकल, मेरा अब्बू का क्या हुआ? अब्बू, अब्बू उठो, उठो अब्बू उठो। क्या हो गया? सुल्तान भाई, ये क्या कर लिया सुल्तान भाई आपने? बबलू भाई, दोनों का दोनों दोस्ती खत्म हो गया। ये हिंदू मुस्लिम का कैसा दोस्ती था बताओ? हिंदू दोस्त मरने के बाद मुस्लिम अपना जान दे दिया, तब लोग बोलता है कि हिंदू हिंदू मुस्लिम मुस्लिम। बताइए ऐसा दोस्ती कहाँ मिलेगा हिंदू मुस्लिम का? कहीं नहीं मिला। कहीं नहीं मिला। सकीना, टेंशन तो मत लो, चिंता नहीं करो। बबलू भाई, हाँ अब तो अपने लोगों को कुछ करना होगा। करना होगा। हिंदू के हिंदू रिवाज से और मुस्लिम के मुस्लिम रिवाज से करना होगा जो संस्कार होता है। हाँ रामू, टेंशन मत लो, हम लोग तुम्हारे साथ हैं। तुम टेंशन मत लो, हम लोग हैं, कोई दिक्कत नहीं पापा ना होगा। चला गया, चाचा है, ये चाचा है, टेंशन नहीं लेना है। ये तो दुनिया का रीति है, जो आता है और जाता है, आने वाला जाएगा। हाँ, जो आया धरती पे सकीना उसको तुम जाना भी जरूरी टेंशन है। मत लो, अब जो होना था तो हो गया। चलिए, हम लोग देखभाल लेकिन- करेंगे सबको। इतना देखे लेकिन ऐसा हिंदू मुस्लिम का दोस्ती कहीं नहीं देखे। कहीं नहीं देखे।